हाँ गे दाय। की गीत गबैत रहै छै बियाह दान के, जेना तोरा घर में बेटी के आ बेटा के बियाह रहो। गे ललिया की कहियो, टोल पड़ोस में जे देखै छियै जे सबके बेटी के बियाह होइ छै, से हमरो ओहि दिन के याद आबै जे कहिया हमरा बेटी के भगवान ताकि देथिन जे नीक घर बार भेटतै जे हम बेटी के बियाह एनाही करब आ गीत गायब। ओ सब छोड़, अखन हमरा बियाह दान नहि करऽ के यऽ। हम अबै छी कहीं की घूम के। केना तू अथी कहि रहल छी बुढ़बा के नहाय? समय साल नीक छै बेटी, तू जहाँ तहाँ घूमे ला जाइ छै। सब हमरा कहै छै जे ललमुनिया अहाँ बेटी के नहि अहाँ कब्जा में रखै छियै, एने से एने जा रहल यऽ। तऽ ककरा कोठी के धान ढार लै छियै? गे केकरो कोठी के धान की भेलै बाबू? देखो ने, नहि टोलो कुछो। पड़ोस घूमे ला मैं नहीं जाय दैत रहै छौ हमरा। नहि कुछो, कुछ कुछ एनाही बात करै छै। ठीके तऽ माय कहै छौ। ठीके कहै। आँय? पुतोह छियौ, घरमे ढुकल रहियौ। अरे पुतोह नहि छी, दिन दुनिया एखन नीक नहि छै। ई जे हमेशा घरसँ बाहर जाइ छी, कतऽ जाइ छी तू? जाइ छी सखी सहेली से भेटऽ जाइ छी। हाटमे ने छोला भटोरा खाइ नहि जाइ छियौ। दाइ एने सुन। हँ। अगर कोनो लिया ऊँचा प्यार भऽ जेतौ तऽ बापके तऽ नाक टीक कटि जेतौ आ तोरा शादियो विवाह हेतौ। एहन तू किछु कतऽ? नहि छै। गै बाबू हम सुन, अबै छियै। देखी आब तोहर हम बियाह करऽ वाला छियै, बुझली ने? हम कतौ देखै छियै लड़का तड़का भेटतै, बियाह करू आब। अखन एते हम बियाह नहि करऽ वाला छियौ। लड़का तड़का देखै छौ। केहन बुड़बक नहाइते एकदम। हम आबै बाते- छी। गै सबटा अहाँ माथ पर चढ़ेने रहू, बुझलियै ने? जब ऊँच नीच भऽ जायत आ नाक कटि जायत तऽ समाजमे कतौ मुँह देखबऽ लायक नहि रहब। एना जे गोसाइ छियै तऽ हम अथी ओकरा मुँहे से ने समझेबै? मुँहे से ओकरा मारबै समझेबै। पिटबै आ मारे पीटे वाला छौ तऽ नहि नहि, ओ धिये पुता छलै ने, तहिये से जे हम किछु डाँटियै तऽ अहाँके अलगे रूप रहै छल। जाउ, हमर बाते अहाँके कटाउस लगैया जे बढ़िआँ से हमर करू। बाते कटौस लगैया। बेटीके बहसा कऽ राखि देने छथिन। आ सुनू। हाँ की हम बोलू? बाजारसँ अबै छी आ अहाँ पता करियौ जे छौड़ी कतऽ जाइ छी घुमै लए। सुनू ने, हम की पता, हम घरके काम काज से फुर्सत छै कि अहाँ बाहर जाइ छियै? देख कहलहुँ जे अहाँ बाहर भीतर जाइ छियै तऽ कोनो नीक बर घर बर अरे देखियौ तऽ ने। हम बैसल नहि छियै, हमहूँ सोचि रहल छियै। तऽ सोचि लेकिन रहल छियै। घरमे कमसँ कम सम्हारि कऽ तऽ घरके रखबै अहाँ। तऽ घरके काम काज रहै छै, ओकरा मुँहे से नहि कहबै आ देखियौ कोनो अलच्छा नीक पैर घर बर। मोगी नहि तऽ घरके बर्बाद कऽ कऽ राखि देलक। दैया के बेटी दैया। कतऽ जाइ छै से हिनका नहि बुझल छै। नाक कटि जेतै तखन बाप जेतै देखै लए। छियै टोला पर देखै लए। आइ नहि देते तऽ हैया मिलिए गेल। ए सुनू। कथी मिल गेलै? हैया मिल गेलै? कथी मिल गेल अहाँके? रसगुल्ला? मतलब अखन जब एना बजै छै, स्वयं हमर बेटा कहै छलै। कथी भेल? कथी कहलक बेटा अहाँके? परसू जे हमर बेटा गेल छलै अहाँ ओतऽ, हाँ, ज्यादा पैसा नहि है तऽ फिर देलियै किया नहि? हमरा जरूरी छलै ने। एगो चीज सुनू, पहिले बेटा गेल रहै तऽ बेटाके कहलहुँ जे अभी नहि छै बौआ रौ, 10 दिन के बाद कहियो पापा के दऽ देब लऽ कऽ। तऽ कथी कहलक बेटा अहाँके? तऽ मतलब 500 रुपया नहि जुड़े है जे 10 दिन बाद देबै? 500 रुपया जुड़े है कि? केहन बात कहै छी अहाँके? एगो रुपया समय पर पहाड़ भऽ जाइ छै, अहाँ कहै छी कि जे 500 रुपया नहि जुड़े है। हाँ, एगो भऽ चीज सकै कहू, अहाँके अहाँ नहि बहुते ककरो- बुझाइत होत। अहाँ नहि ककरो लै छियै से तऽ लै कहू छियै तऽ। तऽ हम जे टाइम पर लै छियै ओहि टाइम पर दैयो दै छियै। टाइम तऽ कहिया? 10 दिन के टाइम लेलहुँ तऽ बड़ जुलुम कऽ देली। तऽ 10 दिन आँय? आइ से 10 दिन लै छियै। कहिया से? 3 आँय? महीना भऽ गेल। अहाँ कहला से 3 महीना भऽ तऽ गेलै। 3 महीना नहि भेलै तऽ के महीना भेलै? झूठा फूसा के दिनो आ राति दुनू जोड़ ओ, लै इएह छियै से कहै, ने? सुति पर रही तऽ अहाँ अच्छा, गिनती करतियै सुति पर महीना। रहै तऽ महीना गिनती करतियै। तऽ कहिया देबै? 10 दिन मे देबै? हाँ, 10 दिन में पैसा देब, अभी हमरा पास नहीं भेलै। अच्छा, चलू हन। अहें के बात करै छी कि 10 दिन में, अहें के लेकिन बात 10 दिन में करै मिल छी। जेबाक चाही। लेकिन एना किया हमरा बाजै हमर छियै? बेटा के हैया- गाड़ी बात दऽ के हैया पठेलक भेट हन। गेलै, ई भेलै, बेटा के गाड़ी बात दऽ के तऽ कहले ने अपने एली तऽ। तऽ अपने बेटा तऽ जाइते लग छलियै आबै अखन। छलै, धिया-पुता के जेहने संस्कार देबै तेहने ने होत, से कहू पहिले। संस्कार दे। आँय? कथी हम बेटा के संस्कार गलत देने छियै? संस्कार गलत नहि, सही गलत सही देने छी तऽ सही आब बजत बेटा कि नहि? कतऽ गाली दूटा देने होबै लोक तभिए ने रहै, झूठ कहीं बजे। तऽ दूटा लोक रहै, गाड़ी बात देने रहै बेटा के। के रहै वहाँ? आँय? के रहै? तऽ चलू ने हमरा घरे, के ओकरो रहै? सब पता नाम हम बताउ झूठ- ने। हमर दियादनी नहि ने झूठ बजतै। चलू ने हमरा दियादनी नहि ने झूठ झूठ बजतै। नहि बजतै। भाषण करै छी, एगो पाइ अहीं के लग पैसा 500 लै छै, रुपया ले केओ अहाँ से कोइ पैसा किछुआ लै छै, किछु से कऽ कहू ने देने पहिले। छियै। किछुआ किछु कऽ देने छै। कथी अहाँ कऽ देने छियै किछुआ किछु? रास्ता पेरा टोकै छियै, जरूरी है पैसा रास्ता लेने पेरा छै तभी ने टोकै छी, तऽ तऽ दऽ दस दिअ ने, दिन के- ओते- दस दिन के नाम ओते खराब लगा तऽ दिअ ने खराब पैसा। लगैया, 10 दिन के तऽ तखन टोकती, एखन किया टोकली से पहिले कहू ने। तऽ अभी ने कहै छियै 10 दिन। 10 दिन काल्हि उल्टे हमरो पैसा हमरे पर अथी कहै पैसा छै। करे है, काल्हिखिन कहने है, रोज रोज खोजता पैसा लऽ लिअ, एते के लेलियै से दे। इसका कहू कनिक इसका कहू। गेलै हमरा रोज बजा लै छै पहिने, अपने रहि जाइ छी कतऽ। डार्लिंग, हट, की भेलो? गुस्सा गेलही? तू जानै छी कि चोरा के भेट अबै छियौ तऽ तोरा समय पर पहुँच जायके चाही ने। अरे समय पर एलै की कहू, रास्तामे एकटा कुत्ता घेर लेलको। देखी पिल्ला कुत्ता काटबो कलकौ? नहि काटला दौड़लक कि भागलियो हम बाप बाप कऽ के जानलक तब और सब बता ना की बतियो सुन ना आइ जे अबै छलियै ने तऽ हमर माय बाबू हाँ दुनू भेट गेलै कहै छै कि अङ्गनामे जे तोरा लए लड़का देखै छियौ जे बियाह दानके लेल सोचै छियौ आ हम तऽ जानै छी तोरासँ प्रेम करै छियै तऽ तोरे सङ्गे बियाह करबौ ने एहन कर हम दुनू जल्दीसँ बियाह कऽ के आ कतहु निकल चलै छी कि बियाह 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 जब भी तोरा से भेंट करबै छी तऽ खाली बियाहे के बारे में कहैत रहै छी कि अभी हमरा सबके उमर की भेलै अभी खूब खेलो खो तूहू खुश रहबे हमहूँ खुश रहबे आ बियाह तऽ नहि काल्हि करबे करबै बियाह कोनो बड़का चीज है सिन्दूर लेबो मांग में भरि देबो आँय? ओ तऽ आ बात बियाह के बाद जे चीज सब होइ है बियाह से पहिले सब कुछ कइए रहल छी तऽ आब कोन टेंशन वएह ने दिक्कत छै सुन ना की हमरा बुझाइए एक दू महीना के धियो पुता हमरा भऽ गेल छै तोरा पेट में बच्चा भऽ गेलौ हँ हे पागल छी ही तोहर मजाक क्रिया- नहि कर ई सब तोहर क्रिया कहै छियै झूठ नहि बजै छियौ तोरा ई खुशखबरी हम दिअ ला रहलियौ लेकिन हमर केना माय बाबू बियाह शादीके गप करऽ लगलै ने तऽ बिसरि गेलियौ जल्दी सब दुनू बियाह कऽ ले ने कऽ लेबै तू टेंशन नहि ले। एते कैला तू धर फराइ छै कऽ लेबै बियाह जल्दिए से सब किछु तैयार कर तू हम बाहर जाय ला तैयारी छी हाँ की? हाँ कऽ लेबै तऽ इहे दुआरे तू इहे खुशखबरी कहे दुआरे तू हमरा बजेली हाँ बुझी हम तऽ कहलियै कि भेंट करे दुआरे तू तोरा हमरा खुशी नहि बजेली। भेलौ भेलै कि खुशी हमरा केना नहि होतै वएह खुशी ने। केना नहि ये हमर दुनू प्यार के निशानी छी की खुशी तऽ होबे करतै हाँ की हाँ चल न तऽ लेकिन बीच बीच में हमर माय बाबू कह दै छै बियाह ला ने तऽ हमर करेजा धक धकाइत रहै छै मन ओ सब छोड़ ओ सब टेंशन छोड़ चल न दुनू गोटा आबै छी कनि मकई में भेंट कऽ के जब मकई में भेंट कर हे, तऽ की भऽ सुन गेल? ने आब हम चाहै छी कि एते दिन मकई में अरहरी में भेंट केलिए आब चाहै छी कि पलंग पर सुहाग रात के दिन तू मुँह देखा भेंट कर हे हे, तऽ ओहो होतै ओहो होतै समय आबै दीही ओहो होतै कहिया हेतै ने दू चारि महीना आओर इंतजार करे तकर बाद देखी कऽ दू लेबै चार महीना में तो हमर पेट निकलऽ लगतै तऽ ओहिसँ पहिले कऽ लेबै ना ये मेरे दू चार पाँच दिन में आ भइयो जेतै तऽ कोन दिक्कत है की नहीं रे गाँव में जान जते लोग सुन ना तू दू चार दिन में सब तैयार करके अच्छा ठीक है ठीक हम व्यवस्था करब ठीक छै हम जाइ छी ठीक है जो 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 तोरी पर ई आफत हमरा गला पड़े वाला है आँय कहीं जे कहे तऽ हमर बच्चा ओकरा पेटमे पड़ि रहल है कहीं जे फंसा उसा देत एहिसँ पहिले छोरीसँ हमरा छुटकारा पाबैके लेल कोनो ने कोनो दिमाग हमरा लगाबे पड़त चाचा से भेंट कर चाचा प्रणाम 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 खुश रहा की हमर तऽ कुशल बुझिते छियै हाँ हाँ की किछु भेल हँ की अहाँके भेंट करै जाइ छलहुँ हमरा करी ले हाँ, कहलियै अहाँ की बात अहाँ कतेक शादी विवाह करा देलियै हाँ कनि हमरो पर एक नजर देखियै बुझलियै वएह दुआरे यानी बियाह करबा तो आ बुझिते छियै ओ कनिया भागि गेलै तऽ कहलियै कमसँ कम आबू की करबै हम अच्छा अच्छा तऽ दोसर बियाह करै लए चाहै छह हँ हँ तऽ अहाँ तऽ कतेक जोड़ी बन्धन लगा देलियै हँ से तऽ कोनो कोनो बात नहि छै हम तऽ लगा देबह हँ। लेकिन कोन गारंटी छह जे ओ कनिया रहतऽ आ कि भागि जेतऽ गारंटी किया नहि रहतै ई कोन बात है हमरा कथी कमी है भगवान देने सब देनी है ए कोनो चीजके कमी देने तब? जमीन जायदाद भगवान देने सब कुछ छह बेच बेच कऽ खूब दारू पियै छह की एहिना पियैत रह पियैत रह हँ आइ हम बियाह करा देबह काल्हि दोसर करा देतह कनिया एतऽ छओ महीना रहतह फेर भागि जेतह दोसरसँ बियाह कऽ लेतह पिनाइ छोड़ि देबै साफे छोड़ि देबै नहि छोड़ि ओहिके देबै। पियै छलै तऽ मतलब पियै छलै तऽ भागि गेलै ए पिनाइ साफे छोड़ि देबै वैष्णो भऽ जेबै वैष्णो वैष्णो भऽ जेबह एकटा कहावत छै कि नेचर आ सिग्नेचर ई आदमीके जल्दी नहि बदलै छै बौहारे हम चाचा, हिनका अहाँ विश्वास बियाह करू। करा दै छियनि हम सब कुछ छोड़ि देबै जे अहाँ कहबै सब मानबै बुझलियै सब कुछ छोड़ि देबै सब कुछ छोड़ि देबै लेकिन बियाह जब भऽ जेतह ने ताबे तक छोड़बहक आ तकरा बाद जे छै ने फेर ओहिना दे दारू दे दारू कनिको तऽ विश्वास करियौ हमरा पर बुझलियै अच्छा ठीक छै हम विचार देखियौ, करबै हम विचार करबै जे कहबै से भऽ जेतै हट, देखबै ध्यान देबै कनि ध्यान देब बियाह देखै छी कहै जाइ छै आबै भाभी गेलियै सुनू ने हम अहीँके जाइ छली घरे पर जाइ छली हमरा से कोन काज है अहाँके अरे काज अहाँ तऽ बुझले छियै हमर की एगो परिवार काज? छोड़ि के भागि गेलै पीबै कारण देखियौ आब हम- पीबै कारण तऽ अहाँ अपन एहन कर्म केलियै तहन ने अहाँ छोड़ि कऽ भागि गेल ककरो औरत के शौक नहि रहै छै जे हम मर्द के छोड़ि कऽ भागि जाय लेकिन की करतै बेचारी के दू तकलीफ भेलै तऽ भागि गेलै हम वैष्णव भऽ गेलियै बुझलियै अच्छा खेनाइ पिनाइ बन्द कऽ देने छियै कंठी लऽ लेबै जभिये शादी होतै कंठी लऽ लेबै अहाँ कतेक कोइके जे है से अहाँ मतलब अगुआ बनिके शादी करबा देलियै तऽ बड़ी उम्मीद लऽ के आयल छी अहाँ लग विश्वास कऽ के जे भाभी कमसँ कम देखथिन किनको होतै अहाँके जान पहचानमे कहीं तऽ एगो केहनो मतलब फुटलो भाङलो केहनो हमरा करबा देबै ने एगो चीज सुनू, अहाँ कहलियै आइ अहाँके नीक संस्कार रहैत तऽ करा दैती जे घर बैस जैतै, बुझलियै? लेकिन अहाँके संस्कार एहन घिनायल यऽ, कतबो कहतै बिलाइ दूधमे मुँह हम नहि दै छियै, से हम विश्वास नहि करबै आ ककरो बेटीके गर्दन नहि काटि लेबै। हम शादी बुझलियै? से पहिले भंडारा कऽ के वैष्णो भऽ जेबै। ई सब तब विश्वास केनाइ हैत? सुनू, भंडारा कतबो करबै आ जखन अहाँके मोन हैत पियैके तऽ हम हरदम अहाँके संगमे रहब, से कहू पहिले। जब वैष्णो भऽ आँय? जेबै, जब कंठी लऽ लेबै कतबो तब वैष्णव भऽ जेबै ताहिसँ की कंठी तोड़ि कऽ लोक पी लै छै? एहनो अहाँ पर कहीं केना नहि। विश्वास करू? हम ककरो बेटीके गर्दन काटि कऽ अहाँ घरमे कऽ बैठा देबै, ओ कलपतै, हमरा पड़तै, से कहू पहिले। बियाह दान केनाइ हम बहुतके करेलियै, हम सही बात कहलियै हँ, लेकिन हम छोड़ि देलियै ई चीज। अहाँ संग अहाँके नहि हम बियाह करायब, दोसर आदमीके कहियो करैके हैत तऽ करा देत, बुझलियै? ई एकटा बौहके अहाँ एते दुख तकलीफ देलियै, 18 गधा के पी पी के आबै छलियै तऽ मारै छलियै, पूरा गाँव के लोग जाइ छलै कहै तऽ ओकरा संगे अहाँ लड़ै छलियै। आइ के डेट मे ओ भागि गेल बेचारी तऽ नीक केलक। आब केहन अहाँके खगैया, केहन छुछुआइ छी, से कहू पहिले। हँ, एकर दाना ले तरसि रहल छी अभी। अहाँके से दिलक कहू बात पहिले। करै तऽ आब आँय? हमरे जे है से बरसेला, लेकिन बरसबै केना ने जे आँय? अहाँके जेनून छै से कहबै ने। आइ नीक कर्म केने रहतै तऽ नीके फल पैतियै, हमहूँ जेहन कर्म करबै ओहने फल पेबै बौआ, से बुझै छियै? से कहू। आब अहाँके- आ एहन बात पर केना के अहाँके विश्वास कर? एकटा भागि गेल, ओकरो कह देबै, ओकरो भगा देबै। अरे आँय? ठेस लगे तऽ बुद्धि नहि बढ़े है, आब हम सुधरि गेलियै। बुद्धि बढ़ै छै, एहन थोड़े देखियौ बुद्धि कनि। बढ़ै छै। अजीब दुनिया भऽ गेलैया। आँय? आब केना लोक बेटा बेटी पर विश्वास करतै? हे, उठू उठू उठू। की भेल? केना हड़बड़ा कऽ एलियै यौ? बेटी कतऽ अछि ललिया? हाँ, कोनो गेल हेतै संगी सहेली लगन। ये कनिकबो अहाँके हम समझाबै समझाबै तऽ अहाँके बता भऽ गेलहुँ, बुझलियै ने? यौ की भेलै? नहि, जा एकटा कुमार छै ता ता बेटी जाटी छै, कतौ घुमैए लागलै तऽ एना अहाँ किया बाप भऽ कऽ बोलऽ लगै? बेटी जे छै ने माय पर जाइ छै। हमरा लगैया कि जे कुमारि जे छलहुँ अहूँ तऽ अहिना करैत हेबै, बुझलियै ने? छी अहाँ गाम घरमे कते बड़का बड़का घटना भऽ रहल छै से अहाँके मालूम अछि किछो? कथी भेलै? दुनिया भरल छै, अहाँ सठिया गेलहुँ हँ जे दुनियाके बात लऽ कऽ अहाँ घरमे एलहुँ कहै लए। कथी भेलै गाँवमे? यानी दुनिया के बात लऽ कऽ सतर्क नहि लोग होइ छै। तऽ कथी आँय? भेलै बोलू ने। एना के बोलनाइ भेलै? माथा हमरा अहाँ दुखा दै छी। कथी भेलै बोलू। करिया के बहिन भागि गेलैया। आँय? आ हम जे चिंता करै छी तऽ अहाँ कहै छियै जे बेटी छै तऽ घरसँ बाहर नहि जेतै। आइयो काकू के बहिन तऽ बड़ नीक रहै, ककरो साथे मुड़ी उठा कऽ नहि ताकै छलै। होइ छलै विश्वास ककरो? अहाँ सही आँय? कहि रहल छी कि झूठ? अब लिअ, पूरा गाम में ढिढोरा रे। अहाँके तऽ घरसँ फुर्सत रहत तखन ने? आँय, जखन अबै छी, जखन अबै छी, लेकिन सुनू, थोड़ी बाहर आइ रहैया। हुनकर बहिन अपन ओहन रहि गेलै, लेकिन हमर बेटी ओहन नहि छै। दुनिया कुछो भऽ गेलै, दुनिया आगि लगलै तऽ हमरो घरमे आगि लागि जेतै की? बात बोले के अहाँ ए? अथी रहै छै, कहै छै समय बदलि गेल छै। हँ, कखनो ओते गारंटी के संगे बाल बच्चा पर विश्वास नहि करऽ के चाही। की भेल? देखियौ अइले ने कतऽ हमर गेल छली गे? टोल पर घूमऽ गेल छलियै। टोल पर? हाँ। टोल पड़ोस जेनाइ छोड़ि दही, बुझलिही? की केलियै ककरा जे? की केलियै ये? काँच कुमार छै तहने जाइ छै कतौ। केना अहाँ करे लगली हन? कहै छै बात बोली लूट हम- बाजि यानी कऽ एखनो अहाँके दिमाग नहि खुलि रहल अछि। बाबू काल्हि जे किछु भऽ जायत ने तब तब जे छै से गाँवमे कहब। दाइ किछो किछो सुनलको हन ने ककरो ककरो बारेमे, वएह लऽ कऽ माथा पगलायल छौ बापके। अच्छा जाउ, नहि कतौ जेतै। भेलैया की गे, उ नहि छै कालू, उनके बहिन कहानी भागि गेलै हन। ए भर गाँव के लोग जानै छलियै छौरी केहन छलियै, जे एक दिन झगड़ा भेलै तऽ हमहूँ परतर देने रहियै ओकरा। बुझलियै? आब आब कान खोल कऽ ओ सुनियौ। छिपते छलै बाबू ओहने, हम ओहने छी। खाली अथी करैत रहै छै। चढ़ाउ माथ पर, बुझलियै? चढ़ाउ जते चढ़ेबाक अछि। किछो नहि रहै छै दाइ। अइला तऽ आब घरके काम काज कऽ ले आ हम के देखै छियै घूर धुआँ कऽ दियै बथानी पर जाकऽ गाय भैंसके। जो आब अङ्गना से कतहु नहि जइहे दाइ। देखै छियै समय साल नहि नीक छै, लोक सब केना केना बोलि रहल छै आ बाबू से गोसायल रहै छथिन। अङ्गने घरेमे रहिहे, कतहु नहि जइहे। हम आब काका। हँ। कतऽ जाइ छथिन? गोर लागै छियनि। खूब खुश रह। बुझलखिन? खूब खुश रह। कने जाइ छी चौक दिस। हँ, की चौक दिस जाइ छथिन आ गाम घर में की होइ छै से नहि पता छनि? से पहिले ई सब बुजुर्ग भेलखिन। हँ हँ, पता तऽ चलल हँ। चलल हँ। ने? हँ हँ, जे करिया के जे छै से बहिन जे भागि गेलैया सएह ने? हँ, करिया के बहिन भागि गेलनि। ओकरो हाँ। माय बाप के कहै छलै लोक, जाकऽ करिया के कहै छलै तऽ लोक संगे लड़ाइ करै छलै। आइ के डेट में देखथुन जे की निकललै हन। तेनाहिते हिनको बेटी जवान छनि ललिया। हाँ। हिनको बेटी के बारे में सुनै छियनि जे एगो छौड़ा साथे रहै छनि हरदम प्यार प्रेम करैत गाछी वृक्षी में। आँय? काका, इहो बियाह दान कऽ देथुन, नहि तऽ गाँव घरके संस्कारहीन भऽ जेतनि, बुझलखिन? हे कन्या, सुन सुन सुन। कहत हाँ। ना, हम सुनबे करबै। आब एकर मतलब नहि छै जे करियाके बहिन भागि गेलै तऽ हमरो बेटी जे छै ककरो संगे, हँ, गलत छै, बुझल ना? से नहि हम कहलियै ना, देखथुन हिनको बेटी दिया सुनै छियन। हँ, हँ। जे एना एना एकटा लड़का से ओहो इहो करै छलै प्यार प्रेम, आ हिनको बेटी प्यार प्रेम करै छन, से कहि रहल छियन। नहीं नहीं, बुझलखिन? एहन ओ तऽ देखो, भागि गेलै आ ई छन। हमरा बेटी पर एते बड़का एब नहीं लगाब। हम नहि एब हाँ। लगा दै, समाजक बेटी बेटी होइ छै काका, बुझलखिन? हम एब नहि लगाबै छियन, लेकिन जे सुनै छलियन, सुनै छियन से कहलियन। तो अपना बुझलखिन? आँखि से देखलह हँ? हम नहि देखलियन, हम झूठ किया कहिए, ककरो कलंक किया दिए? हाँ, तऽ ककरो कहला लेकिन पर नहीं जा। ओहिठिन हम सुनत अपना ना। सुना ना, हम अपना बेटी पर हाँ। हाँ, हम ध्यान देने छियै। हाँ, तऽ आ ध्यान कहलह देथुन। हँ ना हमरा। आ जवान छै, बियाह कऽ देथिन तऽ हाँ, की भऽ जेतै आ से तो कहत कहलह छै। ना, हाँ। तऽ हम एहि पर सोचबै। हाँ, हाँ। सोचथुन, ओकरा हाँ। शासन करत, लेकिन हमर कतऽ बेटी जाइ एहन छै? काज नहि कऽ बुझलखिन? सकैए, एहन काज नहि कऽ जे सकैए। सोचौथ अपना ले सब कहै छै नीके छै, लेकिन जखन तोरी कथी ले अचानक हमरा फोन कऽ के बजेलकी है, आखिर बात की? अभी तक तऽ पूछबे। चलि एलै? कोनो देखल कोनो नहि हेतौ तोरा? नहीं, कोई नहीं देखल की। सुन ना, हम बहुत टेंशन में छी। कथी के तू टेंशन में छी? हर हमेशा तू टेंशन में रहै छी। करियकवा के बहिन नहीं भाग गेलै, हमरा पर कमान हमर माय बाप कसने छी। जल्दी कर, जल्दी हमरा बियाह कऽ के कतौ लऽ चल तू। तू पागल भऽ गेल कि तू तोहर दिमाग पागल नहीं भेल छी, हमरा पेट में आँय? तोहर धिया पुता छी, से टेंशन भऽ गेल छै, नहीं तऽ धिया कोनो पुता बात पेट नहीं में छै। ही धिया पुता भऽ गेलै तऽ कथी? सुन। हाँ। अगर बच्चा भऽ गेलै ने पेट में तऽ चल, हम तोरा नुकसान करवा दै छौ। पागल हो गेलै तू? हाँ, पागल भऽ गेल छै। एहिमे पागल के कोन बात है? ना, ई आँय? ई पेट में हमर बच्चा भऽ गेलै तऽ तू देखे भी गांव समाज के लोग के जमे जने भी कि हमर बच्चा तोरा पेट में पड़ि रहल हो। तोरा आँय? से प्रेम करै आ छियौ की ना। साबुत है कि हमर बच्चा तोरा पेट में पड़ि रहल है? की ई साबुत की है? बजै छै तू? और नहीं तऽ की? आँय? जे लड़की अगर एगो लड़का से प्यार मोहब्बत कर सके, सब कर्म कर सके, न जाने कितने लड़का से उ प्यार मोहब्बत कर सके, सब कर्म कर सके है। देख, मजाक आँय? नहीं कर, हम मजाक के मूड में नहीं छी। मजाक हम नहीं करै छियौ, बुझली ने? हम अगर मजाक तू हमरा के- से प्यार करै छी तऽ चल, बच्चा नुकसान कर। बच्चा नुकसान हम एहि जन्म में नहीं कर सकै छियै, तोरा हमरा से बियाह करऽ पड़तौ। हम एहि जन्म की अगलो जन्म में तोरा से बियाह नहीं कर सकै। देख, तू एहन नहीं कर सकै छै, हमरा साथ एहन नहीं कर सकै छै तू, ए एहन छोड़ ना, नहीं कर बाल छोड़। सकै- एहन मारबो नहीं मुंह कर फुला। सकै छै। जोर जबरदस्ती नहीं काल कर। तोहरा काल की हमरा से प्यार करे के क्या? हैं? अंचा घर पर खर ने कान पर बीर या तो हमरा से चली प्यार मोहब्बत करे ला। ये तोरा मन में हमरा इज्जत से खेला के हमर जिंदगी तबाह करे के। दुल्हन ने बात की कहले, प्यार मोहब्बत की कहले, एकदम माथा पर जाके जना बैठ जाए। नीक घर के हम नहीं तो रानी बना के रखियो। हैं? नीक नहीं हो तो हमर जिंदगी से तू खेल ले। खबरदार कह दै छौ, आइ दिन के बाद तू हमर नाम नहीं ली है। आ ई नहीं कह के हमर बच्चा तोरा पेट में पड़ि रहल। नौटंकी बाज जरा में बाज। भगवान, हम तो कतौ के नहीं रह गेली। देखै छियै जाकऽ खेत पर की भेलै। सुनू यौ। की कहै छी काकी? अरे, अहाँके तऽ खोजै छली, से पहिले कहू, ई कहू जे बहिन जे भागि गेल से भेटल? कहाँ भेटलै ई उड़ारि कऽ चलि गेल बहिन। एगो ए, चीज तऽ अहाँ कहू। ताने मारै छी। ताना नहि मारै छी, अहाँ सबके कमी से भागि गेल। आ बहिन जखन बात करै छलै मोबाइल लऽ लऽ कऽ आ लोक जे सुनू, लोक जे जखन अखन केहन कहलियनि, केहन बात कहै छी, आ लोक जे कहै छलै तखन खराब लगै छलै, आ जब भागि गेलै, कुकर्म कऽ लेलकै तऽ आब तऽ बड़ नीक कांड कऽ लेलकै तऽ बड़ नीक लागल, से कहू पहिले। हमरा की पता कि मोबाइल देबै तऽ एना कऽ लेतै। कते नीक पढ़ै लिखै छलै, बड़ तेज छलै पढ़ैमे, ताहि दुआरे फ्री छोड़ने छलै कि पढ़ लिख। हमरा की पता कि एना कऽ लेतै। बुझियौ, हमरा लिए बहिन मरि गेलै, बुझलियै? अरे, बहिन मरि गेलै से नहि भेलै, ई बुझलियौ केहन भारी के कलंक भेल से सोचियौ। कलंक तऽ भेबे बुझलियै? केलै। आन दिन केना लड़ैत रहै कलंक छलै, आइ छुटि देखै छी जायत। बोलबो केलियै ने अहाँ से। नहि, देखियौ, पाइ के हम छोड़ि देलियै, बुझलियै? अहाँके अपने विपत पड़ल है तऽ पाइ अहाँ से हम की मांगू से कहू पहिले। लेकिन ई जे गाँव घरके संस्कारहीन भेलै, आइ अहाँके बहिन भागल है, काल्हि भने हमरो बेटी भागि जेतै, परसू भने बोराके बेटी भागि जेतै। अहाँ जे कहै छियै पैसा की मांगू, हमरे पैसा ने अहाँ 500 लेने छलियै अरे कि छोड़ू ने, लेने हमरा तऽ छियै पैसा कि नहि? भुतला गेलियै ये। लेकिन आइयो जे की कहू, पैसा तऽ दऽ देब, पैसा नहि राखब, बुझलियै? तऽ नहि ताना मारियौ, जाउ ओनाहिते। ताना नहि मारि रहल गाँव मे छी हम बौआ। निकलै नहि छी लाज अरे से। बहिन बतियाइ छलै तखन जे लोक कहै छलै, झगड़ा करै छलै तखन जे विश्वास करतियै तऽ आइ दिन अबैत, से कहू पहिले। ये हमरा बहिन पर आँय? यकीन छलै कि एहन नहि, लोक सब झूठ बजे है। हमरा की पता कि एना होतै। जा, ज्यादा की कहू हम। की होतै? मार लाली, की भेलो? कोई मारला कौन गे? तऽ कोई झगड़ा केलको हन? तऽ बाप तोरा जे कोनो बात कहलको हन रास्ता में? बाबू तऽ बेटो नहीं भेलै। तऽ की भेलो आखिर बात? बोल बेटी, की भेलो? हमरा से एगो बहुत बड़का गलती भऽ गेल। गलती भऽ गेलै? बगल गाँव के छोरा से एकटा से हम प्रेम करै छलियै। प्रेम करै छली ई की तू बाजि रहल छी चोरा कहै छलियै हम तोरा सच्चा दिल से चाहै छी तोरे से बियाह करबो हम मुकरि गेलै ललिया ई तू की बाजि रहल छी आइ बाप तोरा जे छै से तोरा खातिर हमरा कोन कोन गंजन करि रहल छै आइ कालू के बहिन भगलै तै तै दिन से तऽ आओर तोहर बाप आगि बतिया भेल छै एकदम देखै छी बता भेल छै माय गे ओतबे आ नहि हम कहियै जे हमर बेटी एहन छै ई तू की कहऽ लगली तोरे तोरे किया तू प्रेम के चक्कर में पड़ि गेलही ओतबे नहि ओकर बच्चा 2 महीना के छै। बाबू गे माय गे माय गे ललिया गे ललिया आब कोना समाज भेलै? के मुंह देखाबै लगबै कोन जवाब देबै की भेलै आब नहि एनो तो आ जे बात के डर रहै सएह बात जे छै से आइ भऽ गेलै अपना घर कोन बात के डर छलै की भेल से कहू ना ओते जोरसँ नहि बाजू आँय? आ टोला पड़ोस के देखते तऽ आब कोना जे छै से अपना बेटीके बियाह हेतै की भेलै कहलहुँ कि दाइ ओहि बगलवाला गाँवके एगो छौड़ा रहै ओहि गाँवके छौड़ा तकरे साथे प्रेम करै छलै ओकरे वाला जे छै से पेटमे 1-2 महीनाके बच्चा छै आब केना बियाह हेतै की हेतै केना पेट में बच्चा छै गई मैं गई मैं ए गई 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 नाक कान कटा देला कटा देला हमरा नाक कान कटा देला ना हैं? गलती भऽ गेलौ गई आई ना आई ना चल मेरे चलियो भीतर जाओ, घर में जाओ जाओ घर में जाओ घर में जाओ। सुनू घरमे जाइ छै आब एना मारला पिटलासँ नहि हैत एहि गई बात मन तऽ कहलक तोरे ठोस दबा के मारि दियौ हम हैं? गई कहै छलियौ ने कि बेटी के बाहर नहीं जा रही हैं? तऽ घूमै लए जाइ छै उमर छै घूमऽ के ले ना ओ तऽ बाल बच्चा गलती करै छै तऽ माय तऽ दोषी अरे थोड़े करै छै। ई तऽ मौत के घाट पर उतारि हमरा देलक। लोक कहै छला हैं? हम ओकरा मुंह बंद कऽ दै छलियै हमरा विश्वास नहि होइ छला हाथ जोड़ करै छै एना हल्ला नहि करियौ हल्ला नहि तऽ नहि टोल करियौ। पड़ोस के लोग की कहतै जे एना भऽ गेलै फल्ला के बेटी कहलहुँ कि क्या महीना के छै 2 महीना के छै कहलहुँ कि एक काम करू ने कतहु देखियौ ने केहनो लड़का होय द्वितीयो होय गरीबो होय नहि अमीर हेतै तऽ निर्भूमियो वाला होय केहनो एकटा लड़का के मन खोजू तऽ करियौ की झाँपि पोति कऽ ओकरा बियाह करा दैके छै कोना छै तऽ मन होइया कि तोरा पहिले फांसी पर चढ़ा नहि दियौ बाजू नहि बाजू नहि तऽ एखन जे छै से पहिले बियाह कऽ के हटा दियौ ओहिके बाद हमरा मारि देब की करबै हम जे करब जाउ देखियौ चटपट चटपट में कतऽसँ हँ कहलहुँ कि अहाँ बात मानू सुनू सुनू अहाँ सुनू निकलू सुनू कोनो होय अरे बोरा छै ने बोला चाचा अरे बौआ एम्हर आब, हल्ला एम्हर गुल्ला सुनलहुँ ने तऽ हमहूँ कहलियै सड़ि कनि देखियै चाचा की बात एम्हर भऽ एम्हर रहल। एम्हर एम्हर जा अहाँ कथी बुझि गेलियै कनि हल्ला देखलियै अहाँ सबमे लोक झोक होइत तऽ हम कहलियै कनि टहलि के देखियै अंगनामे की भऽ रहल है आ चाचा साहब लगाउ पहिले अच्छा अच्छा भने आबि गेला हँ हम तोरे ओहिठाम जाइ लए छलियै यौ कहलहुँ एकरा के केना कहबै घरके बात कुछो घरके बात बियाह करै लए चाहै छै एकर कनिया भागि गेल छै ने तऽ की करबै आब तऽ एहि एबके कहुना झाँपऽके छै ने आइयो लेकिन एते उम्र के आब मुँह आब मुँह तोड़ि देबौ कहलियै की बोरा हँ चाचा ए, कहू। जे ओ जे कहने छलाह जे बियाह करब हँ कहने छलाह ने हँ हम तऽ कहने छलियै हँ, तऽ हम बड्ड सोचलियै बुझल ओहि दिन तऽ बड़ बेजती तोरा हम कऽ देलियऽ अच्छा कोनो बात हँ। नहि, कहलियै तऽ अहाँ तऽ तऽ ए, हमरा बेटीसँ बियाह कऽ लऽ आब देखलियै जे आब तू जे छै से जमीनो जायदाद ठीके छह आ कहलक जे हम कहियो आब दारू शराब ई सब नहि हँ ई तऽ हम छोड़ि देब सब वैष्णो हम भऽ तऽ जायब हमरा बेटीसँ बियाह कऽ लेबह अहाँके कोनो आपत्ति नहि होतै हम कऽ लेब। हमरा कोनो आपत्ति नहि हमरा हम कोनो तैयार आपत्ति छी। नहि हमरा तऽ खुशी हैत हँ जे तोरा घरमे हमर बेटी जा रहल अछि चाचा, अहाँ बड़ी आय एकदम लेकिन भगवान सुनू ने ई कहलखिन से तऽ बात बुझबे केलियै हमहूँ कहै छी की के बेटी वाला ने सोचै छै जे धूमधामसँ आओर अमीर घरमे ओहन जे छै से धूमधामसँ करू लेकिन हमर अवस्था तऽ देखते छियै घरके छोड़ू ने आ ई धूमधामसँ भेलखिन, नहि धूमधाम ने हमरा नहि कमाइ करऽ के छथिन, तऽ ताहि दुआरे हमरा नहि औकात कहै ओते छी। नहि अछि ओतेक जे छै से नहि से एना करू ने कखनो एहिठाम अगर बियाह तैयार करा छियै दै तऽ छियै एहिठाम आइए बियाह कर लेतियै रहए ओकरा निकाल बौआ के बजा बौआ के बजा दाइ एहिठाम कऽ लेबा लाली। कोनो दिक्कत कोनो नहि दिक्कत ने नहि चाचा हमरा कथी दिक्कत होतै हम तऽ चाहते छी जे चाचा हँ नसीब खुलि गेल चाचा वाह बड़ी मेहरबानी भेल चाचा सुने ने अच्छा तू ठीक जेहन कहै छै जेहने करनी तेहने भरनी जेहन तू कर तू कहली तेहने जे छै से आब हमरा माय बाप के जब जान पर पड़ि जाइ छै तऽ केना कथी करी करै? करैए पड़ै छै गई ताहि दुआरे हँ ना। एकरा से बियाह करै छौ आ तऽ एहन नहि हो जे एकरा छोड़ि कऽ तू कतहु कदम उठा सकै छी एकरा तू पति परमेश्वर मानी है ठीक छै जे कहै छौ से। हाँ समझा दै छै कने। कहलहुँ कि मंदिर आर पर जैतियै रहए तऽ दोसरो लोक जानते जे कहते एना को बियाह भेलै हन। हाँ तऽ एहिठाम एहिठाम जे छै बियाह अहाँके करा इज्जत छै आ ई हाँ, तऽ अपनेके माला जे उला विचार होतै। चुनरी के की तऽ ठीक छै, हम आनै छी सिन्दूर घरसँ। हाँ तऽ कोनो नहि नहि नहि, आबो आ आ आब की करबहक, कहै छै कि जोड़ी जे छै ने भगवान ऊपरसँ लिख कऽ भेजै आदा। छै। हँ तोरा कोनो चीजके दिक्कत नहि हेतौ एहि घरमे। आ चाचा हाँ हिनका से सबके पूछ लेलियै ने? हाँ पूछ हाँ, पूछ कोनो लेलियै। नहि, कोनो आपत्ति नहि, अहाँ नहि, ओहि बगल जाउ। ठीक आपत्ति हेतै। अहाँ ओहि बगल जाउ, आ एतऽ बैठ। कथी हेतै? एतऽ बैठ। हमरा आ एतऽ। हमरा मर्जी से ने भरल छै। अच्छा ठीक है चाचा। हाथ के एना कऽ लिअ। दुनू गोरे, हाँ। हाँ हाँ आ 5 रुपए दी। अइलै सुबह के लगना शोभे हे शोभे, शुभ के माइया शोभे, शुभ के बाप शोभे, एलै। हाँ भऽ गेलै, उठ दाइ, गोर लाग। खूब खुश रह। एना कऽ कऽ। माँ के गोर। हाँ नीके रहो मेहमान, लेकिन हमरा बेटी के लऽ जेथिन लेकिन नीके नीके रखथिन आ कोनो तरह के ओलहन उपराग नहि। कोनो हमरा सुनै के मौका नहि देब। अब बौआ अब दारू तारी सब नहीं पीहा, हम अपन दिल के टुकड़ा तोरा देलिए ह। हम कहीं हाँ। दारू पीबै के बाद ऐसा नीक लोक बन कर रही है। जो बौआ जो चल जो।